हेलो हेलो, नमस्कार सब गोटाके। हम किशोरी झा आइ किछु बातचीत लऽ कऽ एलहुँ हेँ। आउ अहाँ सब जुड़ू। आब तऽ फेर शादी विवाह सब आबऽवला अछि। तऽ सुनू, किछु गीतो सुनायब, किछु बातो करब। आउ अहाँ सब अबियौ, जुड़ियौ। हेलो, मैसेज करियौ केओ गोटा। अहाँ सब की सुनऽ चाहै छी? किछु बातचीत करब तऽ अबियौ अहाँ सब। हेलो, किछु मैसेज करू। आब तऽ जुड़शीतल आबऽवला अछि। पूरा देशमे मनायल जाइ छै अम्बेडकर जयन्तीके नामसँ सेहो। आओर ओहि दिन अपना सबके मिथिलाञ्चलमे सतुआनी होइए, बड़ी भात बनैए, दलिपूड़ी बनैए, प्रात भेने बसिया पाबनि होइ छै। आओर बहुत जगह बिहू होइ छै, जेना आसाम सबमे होइ छै। पंजाबी सबके सेहो मनायल जाइ छै, मने मनायल सबके जाइ छै। सबके तरीका अलग छै आओर नाम अलग छै पाबनिके। तऽ आबि रहल अइ, ओहिमे सभगोटा सतुआनीके तैयारी करू। गुड़ सतुआ उसरग अपना सबके होइ छै ओहिमे। गर्मीके महीना चलि एलै तऽ पानिके लोक पहिले तऽ घैलामे पानि दऽ कऽ करै छलखिन हेँ। तऽ सभगोटा उसरग पुसरग करू, पाबनि मनाउ जुड़शीतल। ओहिमे बसिया बड़ी भात होइ छै, चूल्हा सभपर चढ़ैए। तऽ से सब करू। अबियौ केओ गोटा, कहियौ कथीके गीत सुनबै अहाँसभ तऽ हम सुनायब। जुड़ो शीतलके गीत होइ छै, हम ओहो सुनायब। एखन तऽ विवाह शादी उपनयन सब किछु छै, तऽ अहाँ सब की सुनऽ चाहै छी जे मैसेज करू, हम सुनायब। चलू एकटा जुड़ शीतलके, आ तऽ गर्मी आबि गेल, एकटा जुड़ शीतलके हम गीत सुनाबै छी अहाँ सबके। बहुत नीक छै, सुनू अहाँ सब आओर कमेंट जरूर करब अहाँ सबके केहन लागल ई गीत। तऽ यदि नीक लागत तऽ जरूर सब्सक्राइब कऽ देबै, लाइक्स कऽ देबै आओर शेयरो कऽ देबै। ई हमर आग्रह अछि। अहाँ सब सपोर्ट करबै तखने हमहूँ आगाँ बढ़बै। वैसे मिथिलाञ्चलके चीज लऽ कऽ एलहुँ हेँ, सब चीज पुरान सब, जेना आब तऽ बहुत चीज विलुप्त भऽ रहल अछि, बहुत लोक नहि बुझै छथिन। आइ काल्हिके धियापुता सब बाहरे रहऽ लगलखिन। तऽ आइ हम वएह सब बतबऽ लए आयल छी। हम आयब, बेर बेर आयब, सब पाबनिके बारेमे बतायब अहाँ सबके, ओहि दिन की करऽके चाही। ताहि बेर जेना जुड़ शीतल दिन अपना सबके होइए, दिनमे सतुआ गुड़ उसरग कऽ कऽ घर दुआरि सब चीजके पानि देल जेतै। नहि मानि लिअ गर्मी रहै छै, ताहि दुआरे पानि, ओकर तर्क इएह छै जे पानि सब चीजके देल छै, गाछके लोक पटबैए, सब नहायत माथासँ बढ़िआँसँ, आओर ओकर बाद सतुआ गुड़ पहिल बेर खायत। ओकर बाद अहाँके फेर दिनमे खाना बनत, तैलपूरी बनत, बड़ी भात। पहिले तऽ साँझे भोरके लोक उएह खाइ छलै भरि दिन सतुआ गुड़, ओकर बाद रातिमे। लेकिन आब तऽ लोक दिने बना लै छै, बड़ी बनत, भात बनत, मुनगाके तरकारी ओहि दिन जरूरी छै, ओ बनत, आओर जे बनाबी, तरुआ बघरुआ, ब्राह्मण भोजन होइ छै। आ उएह बसिया बड़ी भात रहतै कनि जे परात भेने चूल्हा तुरन्त नहि जरै छै, ओकरा पोछि पाछि कऽ ओहिपर चढ़ा दियौ कनि काल। आओर भनसाघरके धूर पर, किचनके धूर पर, किचनके गैस चूल्हाके चारू तरफ जे हुनकर पूजा कयल जाइ छै, ओहि दिन कनि काल रेस्ट दै छनि हुनका। तऽ आबक लोक ईसब तऽ ओतेक नहि पता छनि, लेकिन ई करऽके चाही। ओ लक्ष्मी भेलखिन तऽ हुनकर पूजा होइ छनि ओहि दिन। तऽ ओहि दिन भोरमे नहि बनत किछु। फेर तकर बाद फेर कनि काल छोड़ि दियौ हुनका, आराम करऽ दियौ, ओकर बाद फेर बनाउ। आ प्रातमे पहिले तऽ धुरखेल होइ छलै, माटिसँ लोक खेलाइ छलै, लेकिन आब तऽ खेला नहि होइ छै। तऽ लोक जे नॉनवेज खाइ से नॉनवेज खेलक, खुशी मनेलक। तऽ चलू एकटा ओहिपर एकटा गीत सुनू। जूर शीतल बैसाख मासमे घरे घर मनबियौ ने, सब दिन टटका खेबे करै छी, एक दिन बसिया खइयौ ने। सब दिन टटका खेबे करै छी, एक दिन बसिया खइयौ ने। जूर शीतल बैसाख मासके घरे घर मनबियौ ने, सब दिन टटका खेबे करै छी, एक दिन बसिया खइयौ ने। सब दिन टटका खेबे करै छी, एक दिन बसिया खइयौ ने। सब दिन चूल्हा गरम करै छी, एक दिन ओकरा छोड़ियौ। सब दिन चूल्हा गरम करै छी, एक दिन ओकरा छोड़ियौ ने। सिमर पात पर भात बढ़े दय चूल्हा के अहाँ पूजियौ ने। सिमर पात पर बड़ी भात दय चूल्हा के अहाँ पूजियौ ने। सब दिन टटका खेबे करै छी, एक दिन बसिया खइयौ ने। एक दिन बसिया खइयौ ने। एक दिन पहिने सतुआनी अछि, सात गुर संग खइयौ ने। एक दिन पहिने सतुआनी अइ, सात गुर संग खइयौ ने। अपनो खइयौ अनको खुअबियौ, शीतल जल पियबियौ ने। अपनो खइयौ अनको खुअबियौ, शीतल जल पियबियौ ने। जूर शीतल बैसाख मासके घरे घर मनबियौ ने। सब दिन टटका खेबे करै छी, एक दिन बसिया खइयौ ने। सब दिन टटका खेबे करै छी, एक दिन बसिया खइयौ ने। धन्यवाद। हमरा चैनल पर अहाँके सब गीत भेटत, सब विधके गीत, सब रङ्गके विध केना हेतै, की हेतै, केना पूजा पाठ हेतै, कोन हेतै, जते अपना मिथिलाञ्चलके होइए जरूर एक बेर सर्च करबै किशोरी झा मैथिलीके। आउ जरूर केओ गोटे तऽ कमेंट करियौ। हेलो हेलो, एखन तऽ आब खाली पाबनि तिहार सब हैत। हेलो, अबियौ अहाँ सब। एकटा बहुत सुन्दर हम एकटा खेलौना अहाँके सबके सुनबै छी जे आइ काल्हिके कनिआँ सबके जे छनि, पहिलेके तऽ कनिआँ सब कहुना कऽ रहि जाइ छलखिन, लेकिन हुनकर सबके तऽ आब बड्ड फरमाइश छनि आ हेबाको चाही, किएक तऽ ओ पलल बढ़ल ओहनेमे छथिन। तऽ सुनू एकटा बहुत सुन्दर गीत। गर्मी के महीना गरम बर जो, कोबर घर में एसी लगा दिय पिया मोर। गर्मी के महीना गरम बड़ जोर, एको बड़ घर में एसी लगा दिय पिया मोर। कोबर घर में एसी लगा दिय पिया मोर। सूती सिंथेटिक साड़ी मन हुन भावे, सूती सिंथेटिक साड़ी मन हुन भावे। सिल्क के साड़ी मंगा दिय पिया मोर, सिल्क के साड़ी मंगा दिय पिया मोर। कोबर घर में एसी लगा दिय पिया मोर, कोबर घर में एसी लगा दिय पिया मोर। गर्मी के महीना गरम बड़ जोर, कोबर घर में एसी लगा दिय पिया मोर। अभी अभी लाइक करियो, जुड़ियो। अभियो केना अहाँ अच्छा एकटा चीज बताउ अहाँ सब, जुड़ शीतल के मतलब की होइ छै? एकटा चीज बताउ अहाँ सब जे जुड़ शीतल के मतलब की छै? अहाँ सब बताउ केओ गोटा आंसर या तऽ लिखू। की मतलब छै जुड़ शीतल के? अपना मिथिलांचल में जुड़ शीतल के मतलब होइ छै जुड़ेनाइ। जुड़ेनाइ के मतलब छै जे ककरो मोन के प्रसन्न कऽ दियौ, खुश करियौ, ओकरे नाम छै जुड़ शीतल। मतलब जुड़बियौ ओकरा, कोनो चीजसँ अहाँ ओकरा शान्त करियौ, खुशी दियौ। तऽ गर्मी बहुत रहै छै अपना सबके, तऽ ओहि दुआरेसँ ओहि दिन जलसँ सबके जुड़ायल जाइ छै। पैघ सब छोट बच्चाके माथापर जल दै छथिन आओर छोट सब गोर लगै छथिन। आओर गाछके पातके फूलके पत्तीके जतेक चीज छै सब चीज धोल जाइ छै, पोछल जाइ छै कि कनि हुनका पानि पड़नेसँ हुनका शान्ति भेटतनि गर्मीसँ। तऽ जुड़ शीतल ओकरे नाम छै। अपना मतलब छै कोनो चीजके ओकर किछु अलग एकटा वैज्ञानिक सेहो होइ छै जे छै। हँ, तऽ पानि बेसी पीबाक चाही, ओहिसँ शान्ति भेटै छै। अच्छा चलू, आर अहाँ सब की सुनब से सुना दै छी। एकटा मड़वानी पर कालके गीत से सुनब, उपनयनो से आबि रहल अछि ने। मरवानी पाई अहाँ दियौ चुकाइयौ मोर सुन्दर भैया, मरवानी पाई अहाँ दियौ चुकाइयौ मोर सुन्दर भैया। एलहुँ हम असरा लगाइयौ मोर सुन्दर भैया, एलहुँ हम असरा लगाइयौ मोर सुन्दर भैया। घरने घराड़ी हम लेबै विदाइयौ मोर सुन्दर भैया, घरने घराड़ी हम लेबै विदाइयौ बरुआ के पापा। दऽ दियौ कंगना निशान यौ बरुआ के पापा, दऽ दियौ कंगना निशान यौ बरुआ के पापा। मड़वानी पाई पहिले दियौ चुकाई यौ बरुआ के पापा। एलहुँ हम असरा लगाय यौ बरुआ के पापा, एलहुँ हम असरा लगाय यौ बरुआ के पापा। हेलो हेलो, जुड़ू अहाँ सब, मैसेज करू, मैसेज करू कोनो किछु। हेलो हेलो, hello, hello, hello. Hello.